आइ गांडीवेश्वर स्थानमे अपन ग्रामीण, बहुतो ग्रामीण तऽ हालाँकि चलि गेला, आयल छलथि हेँ सभगोटे। आ अखन किछु दिनसँ एहि तरहक बात भऽ रहलैए कि ग्रामीण आ एहिठामके जे सेवैत छथि पण्डाजी सब मिलकऽ एहि स्थानके उद्धारमे लागल छथि। आ सबसँ पहिल नेतृत्व यदि केलखिन हेँ, अगुआ बनलखिन हेँ, तऽ ओ एतऽके पण्डाजी छथि, जाहिमे कि एतऽके नवयुवक पण्डाजी जे छथि, जिनकर ध्यान गेलनि हेँ कि हम एहि स्थानके किछु विकसित करी। चूँकि एहि लऽ कऽ हम कहि रहल छी कि ई स्थान इतिहाससँ जुड़ल ई स्थान रहलैए, अपन अध्यात्म, अपन धार्मिक ग्रन्थसँ जुड़ल रहलैए, धार्मिक ग्रन्थ महाभारतसँ जुड़ल रहलैए। तैँ ई स्थान आ विशेष रूपसँ हम शिवनगर समाजसँ कहऽ चाहै छी कि शिवनगरके एकटा बहुत पैघ अभिमान, अपन गौरव ई रहल है स्थान गांडीवेश्वर स्थान। तैँ ई नवतुरिया जे पंडा समाज छलथि हेँ, हुनकर सबके विचार भेलनि कि ई अपनो एहि स्थानके किछु विकसित कयल जाय। तऽ एहि क्रममे ईसब शिवनगर समाजके सेहो सहयोग लेलथि। तऽ शिवनगर समाजसँ बहुतो रास गार्जियन हुनका सहयोगमे अयलनि। तऽ बहुतो रास एहिठिना एखन हाथ लगलैए, हाथ लगलैए, जेनाकि साफ सफाइ। एहिमे किछु गार्जियन सबके द्वारा की भेल छलैए कि ई जगहके अतिक्रमित कयल जा रहल छलैए, कि महादेव स्थानके गढ़ीमे सटायल जे छै से अतिक्रमण जे है से घर बनायल जा रहल छलैए। तऽ ओहिमे हिनकर सबके अपने जे फैसला भेलनि कि नहि, ई घर सब हटा कऽ आब मात्रे ई आब 2-2.5 बीघाके जे आब ई प्राङ्गण रहि गेलैए, से इएह 2-2.5 बीघाके ई प्राङ्गण रहि गेलैए। तऽ ई एकदमसँ सटि गेल छलैए आब ई घर द्वार, तऽ लगभग सब घरो द्वार हटि गेलै। आब एकटा रहि गेलनि हेँ, तऽ ओ ओहो बहुत जल्दी हटि जेतै। आरो जे अतिक्रमित छलैए, जेनाकि ई बिहार सरकारके द्वारा पंडित ताराकान्त झाके अनुशंसा पर ई 2टा सामुदायिक भवन रूम बनल रहै, तऽ इहो इहो छलखिन हेँ कोनो पंडाजी रखने, तऽ इहो खाली कऽ देलखिन। तकर बाद उम्हर धर्मशाला जे छै से अपने गाँवके स्वर्गीय अंतु झा बनबेने रहथिन, तऽ ओहो छलखिन हेँ एगो पंडाजी रखने, तऽ ओहो स्वेच्छासँ ओ खाली कऽ देलखिन हेँ कि नहि, स्थानके विकासमे जतेक हमरा सबसँ सहयोग हैत तऽ हमसब करब। तऽ ओहो स्थान खाली, धर्मशाला खाली भऽ गेलै। एगो पंडाजी जे छै से एहि द्वारिपर एकटा रूम बना लेने रहथिन, तऽ ओहो रूम तोड़ि देल गेलैए, ओहो जे छै से आब खाली भऽ गेलै। ई गोविन्द भैयाके द्वारा जे छै से एकटा भनसाघर बनायल गेल रहै, इहो रहथिन एक गोटे रखने, तऽ ओहो अपन स्वेच्छासँ खाली कऽ देलखिन कि नहि, अहाँ सब एहि स्थानके बनाबऽमे, एहि स्थानके चमकाबऽमे जतऽ जे कहब सहयोग देबऽके लेल हमसब सहयोग देबऽ लए तैयार छी। सङ्गे अहियोठना एकटा ई रूम छलैए, इहो अपन स्वेच्छासँ हटा देलखिन हेँ। अहियोठना ई एकटा रूम छलैए। मतलब पूर्ण रूपेणसँ अखन चूँकि एहि लऽ कऽ हम अहाँ गौआँके कहि रहल छी, ई काजमे आरो तेजी अबितै, लेकिन एकटा एहन भेलैए कि पण्डा समाजमे सँ अहाँ सब जनितो हेबनि कि प्रकाश अखन सामने छथि। हम सब गोटाके कहि दी, प्रकाशके माँ 2 दिन पूर्वमे निधन भऽ गेलखिन हेँ, तैँ लऽ कऽ किछु काजमे जे छै से स्थिरता आबि गेलैए। ओ काज ई काज समाप्त होइते, हिनकर श्राद्ध कर्म जहन समाप्त भऽ जेतै, तऽ ई स्थानके विकासमे आरो तेजी एतै। तऽ हम एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सब गोटेसँ ई आग्रह करऽ चाहब कि एहि स्थानके विकासमे जँ किछु आर्थिक रूपसँ सहयोग करऽ पड़य, एतऽ जे गाँव पर रहऽवला हमसब छी, ओ सब तऽ अपन शरीरसँ सहयोग कए रहल छी, मनसँ सहयोग कए रहल छी। परदेशमे रहनिहार जतेक शिवनगर समाजके नवयुवक छी, हुनका सब गोटेसँ ई आग्रह करऽ चाहब कि एहि स्थानके सवारऽमे, एकरा बनाबऽमे जँ किछु अर्थसँ सहयोग करऽ पड़य, तऽ हम अहाँ सबसँ आग्रह करब, निवेदन करब जे बस किछुए दिनके बाद एकर एकटा कमिटी बनऽ जा रहल छै, जकर एकटा अध्यक्ष हेतै, कोषाध्यक्ष हेतै, सचिव हेतै, ताहिके नामसँ एकटा बैंकमे खाता हेतै। ओहि बैंक खाता पर अपन किछु आर्थिक सहयोग अपने सब भेजी जे ई स्थानके। हँ, तकर बाद अहाँ सब अपना अपना स्तरसँ किछु सरकारसँ सेहो एहि स्थानपर हम चाहै छी कि एहि सरकारसँ सेहो मदति भेटै, जे एहि स्थानके पोखरि खतम होबऽ लागल छै। एखन ई इनारके हालत सेहो गड़बड़ा गेल छलैए, तऽ ओहियोमे एक आदमी सबमर्सिबल गड़ाके देलखिन हेँ। तऽ एहि तरहक जँ अर्थ रूपसँ सहयोग होइ तऽ अहाँ सब जे छै से करब। हँ, रहलै बात आब ई एहि तरहक सहयोगमे कोन कोन तरहक ईसभ नियम कानून लगा रहलथि हेँ, ओ शीघ्रे जे छै लिखित रूपमे सभ गोटामे साझा कऽ देल जायत कि एहिठिना कोन कोन एहन चीजके आब ईसभ अपनामे विचार केलथि हेँ कि मन्दिरके भार मात्र एके आदमीके ऊपर रहतनि। आब जेना मन्दिरमे गैदरिंग भऽ जाइ छलैए, कोनो श्रद्धालुके लेल गैदरिंग भऽ जाइ छलैए, ओ ठीकसँ पूजा नहि कऽ पाबै छलथि हेँ, तऽ आब एके आदमी केओ गोटे ओ लेता, महीना भरिके टेंडर हेतै या 6 महीनाके टेंडर हेतै या साल भरिके टेंडर हेतै, ओ ईसभ आपसेमे विचार केलथि हेँ। रहलै बात कि एतऽ आब केना, जेनाकि श्रद्धालु सबसँ शिकायत भेट जाइ छलै कि हमरा सबके दिक्कत पहुँचायल जाइए हमरा सबके, ओ सब आब ई नवयुवक पंडाजी सब अपनामे विचार केलथि हेँ कि नहि, हम सबसँ जँ कोनो किनको एहि तरहक शिकायत अबै छनि तऽ एहिठिना शिकायत पेटी राखल रहतै या शिकायत करऽवला मोबाइल नंबर रहतै, ओहिपर अहाँ सब शिकायत कऽ सकै छी। एहि तरहक कतेको रास नियम बनेता, ओ नियम बहुत जल्दी जहन एकर कमिटी बनि जाइ छै तऽ ओ नियम अहाँ सबके बीचमे हम साझा करब। ता धरि जे गांडीवेश्वर स्थानमे किछु आर्थिक रूपसँ सहयोग करऽके बात हेतै तऽ अहाँ सबसँ आग्रह करब कि अहाँ सब कनि सहयोग करबै।